कनिका मोट बना लै छी कनिका। आ धक्का खोला श्रीमती, धक्का खोला है धक्का। कल के भैंसी के आगू में बीन बजाती तो भैंसी पदरते नाच में। कता गेले नहीं सुनली है। हाल सामने के बारे खोल, हम चले लियो। नहीं सुनली है। मौगी, मोट हमर गरम न कर, न तो जान ले, मोट गरम हो तो जान ले। हाल सामने के बारे खोल, हम चले लियो। के बारे खोल ले। गे my, गे my. तो मुड़ी हटवा ना। ये मुंह में कथी लगा लेने छियै? ई मुंह में दारू लऽ कऽ आबै छलियै, बुझले? हम रास्ता पे एगो बैल भेटल गो हमरा। बैल हमरा दिसन तकलकै, हम बैल दिसन तकलियै। बैल के कहलियै चाही। बैल कहलकै। हम अगाड़ी में गेलियै आ बैल रहलियै चाबी लगेने। बैल के चाबी छोड़ा के आ जखन के मुंह में लगेलियै, सरहे में लगा के सीधे उनार के गिरा देलियै। ओही में मार के देबे नहीं करको बदर खसुआ। मार के ना देते। कोनो हम पत्थर पर थोड़े गिरली, नाइन पर गिरली। हे भगवान, केहन हमरा कपार में सटि गेल से नहीं जान। केहन तोरे बियाह कऽ देलक हमर मतारि बाप। कथी हम करू? हमरा तऽ मुँह छोड़ा के भागि जेती। ओ मतलब कहल कि जे उनटे को चोर कोतवाल के डांटे है ना, तो हर बार सात गांव बोल। हमरा बाप के नाम नहीं ले सकै छी अखने। तो तोहर बाप बोल, तोरा आगुए पर दुहे में तो तोहर माई के नाम लियो। अखने हम की सकी हो से पूछ राखू नहीं कथू बजै छी तऽ कथी है? सुन ले, कहै छियो, सात गांव बोले तो कोई नहीं भेटलो आ कोई नहीं भेटलो तो ले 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 आलो आ हमरा गारा में पाइ गेल। ए बजर खसुआ, तोरे हमरा गरा में बान्हि देलहु कि तोरे पर हम टिकल छियौ? एक तो हमरे संग दर पीबा मर्दावा है से तोरा घर में रखने छियो, न तो दोसर कोई तो मार पीट के कहिया रे तू भगा दे। फेरो तो बजले। देखबे तू, मुझ हमर गरम करे छै तू। ए, अहाँ के मुंह हम गरम कहै छी नै? सुन ने, एगो बात कहै छियो, खाइला भागल हो गेलै ने? हाँ, कमा के नहि धरने छै कोढ़ी बात। उहे पैसा सब धान चाउर सब से कऽ के धरने छियौ। अरे बाप, कमाए के कोन जरूरी है? ए गांव में के नहीं जाने थी कि हमर ससुर सबसे धनी थे। जेकरा जेकर धनिक ससुर रहते, जेकर जमाई देते हर को, तो हमर ससुर के शिकायत नहीं होते। तऽ ससुरे के कमाई खाली खैबे कि अपनो कमाइबे? अपने गलत कमाओ। कल के बालू तो हम काम कर भी आ तोर ससुर कल के घंट दे तो हम आके भगवा देंगे। बेसी नहीं बाजू, नहीं तऽ हम अपने चोर चलि भाग ना जेबै। लाइन छ त्यहाँ। चल जाबे, तू चल जाबे, तोरा संग मंत्री के के रखतो जाके देखी ना। बजर खसुआ को दुनिया का भाई भाई, अस्थिर से, अस्थिर से बात कर, वरना हमरा देह में फिर छै तो गुदगुदी लग जाए। हाँ। आइए। हाँ। अगर हमें सोना के सिकड़ी छड़ी लगेने कहाँ हबे? घर में सोना के सिकड़ी तू आई देखली है? 2 महीना पहले ही हम चखना में बेच के खा लेलिए। गे my, गे my, हमर मतार देने छलो उ सोना के सिकड़ी। तोहर बाप तोरा ने हमरा देने रही सोना के सिकड़ी। खाली वही भट्टी में चल जाए हबे बजर खसवा। अब ओकरा की की का धो देलक, की की दो देलक से नहीं जाए। केना ने दियो? तोरा मारे स्नो पाउडर लाई आयल छियो, तू खाली भोरे भोरे वाली के आया रहै छै लाल रंग ने, आया रहै छै हरियर रंग ने, दाल में रहै छै पियर रंग ने। चिकना वाली के मुंह भरे भरे मन। रे बजे फसुआ त हमरा से केला बियाह कर लेबो ओकरे के कॉलिंग के। तऽ हम किदाना गेली, तू खाली काजरे लगेबे। हम कसूरी जानै छी, हमरा सोना के सिकरी। तोहर? हां। तोहर सोना के सिकरी हम दऽ दियौ? त के देतै? तोहर बाप मरला हवा। अच्छा ठीक है, बाप के नाम लै छै। त कथी मताई के नाम लियो? एना कर ना, कनिटा लग में आ, बेसी बाबा कर, सीधे ठोठ दाबि दै छी तो हम ऊपर चलि जइहे मांगे। कनी मारी ना कनी आय मोगी से के मतलब नहीं बाजबा। सुन ले, एकटा बात हम तोरा कहि दै छियौ, तू आब हमरा फाजिल प्रवचन नहि दे। ए, हम प्रवचन दै छी तोरा ला नहीं। कथी प्रवचन नहि दै छै तऽ कथी? सब दिन हमर घरवाली कहता, दूध पियत से होबे नहि करिए, दूध पियत से होबे नहि करिए। हमर घरवाली अमरूख है, एकरा मालूम नहीं। दूध आइ पीबै तऽ फायदा परसू करतै, आ दारू अभी अरे पीबै सुनू ना, फायदा यूं करते यूं। दूध दही खाइ नहीं छलियै तऽ कते मोटाइ छलियै, कते थुलुन थुलुन चलै छलियै। ए। आ अखन देखियौ तऽ ओ की कहाँ पी कहाँ ने पताइ छी। ए, कहला ना कोनो खराब बात है? दारू जहिया से पीली तहिया से दूध दही जहिया खाइ छलियै तऽ एहि चौको पर जाइ छलियै तऽ 15 मिनट 16 मिनट लगै छलियै। आँय, आ जहिया से दारू पीली ने तऽ हवा में पताइते चलै छियै, चल के एक डेग चला गेल 3 डेग। गिरा बने नहीं जाउ ना। आए हम केना गिरबे? हम तोरा चलि के देखेलियो, अभी तऽ हम स्थिर से चलै छियै। सुन ने, एगो बात कहै छियौ। कहू ना। लग में आ ना। नहीं, हम मारबो करत है। नहीं नहीं, मारबो केना मारबो? गोर चाहते छियो, रात के से बिसरि गेलै। केना मारबो तोरा? सुन ने, कहै छियौ। नहीं, ये मारब अहाँ कहू। नहीं मारबो। हे, सुन ना। हाँ। आइ कि नहि हम जाइ छलियै दारू लऽ के चिकना वाली लग, ओ कंछी हमरा कथी कहैया, है है जाय ऐसे नहीं चिकना तिखना। पहिलका ढौआ देबे नहि केलक, अभी एकरा हम चिकना दै छियै। चिकना वाली हमरा चिन्हबे नहि करै छै। 12 बजे राति में ओकर दोकान किनले। सुन ना, हमर सिकरी तऽ फूस फास भइए गेलो। अब तू एना कर ना, परसों खुना जे तू रहे घर में सोना के सिकरी बनने जत लेना तो हाली साने जाइ छियै चिकना वाली के मुँह पर पछिलका ढौआ सज जतै आ ढंग से 3 महीना चिकना चलत। आइए तो वो सोना के सिकरी बेच देबै। बचबा बेसी ओना नहि करबै तऽ भिन्न भऽ जेतै, देखबो साफ बात। हे, बड़ भीड़ के धमकी दै छी, भीड़ के भरब। नहीं। हाँ तो लाना। ठीक है, कोनो बात नहीं है, बाकी सामान काल्हि परसू भिन्न करब। ला, पहले सोना के सिकरी पीछे पीछे काटि के भिन्न करै छियै, ला। नहीं लाने रे। सोची छै, सोच सोच विचार ले, मूड हमर गरम होइला करै छौ। सोना के सिकरी बनी गयो यार, कथी तो लागो है? जोरे है, जोरे मांगलियो कि सोना के सिकरी मांगलियो? आधा सोना के सिकरी हमरा दे दे, आधा सोना के सिकरी तू पहिरिए। तऽ हम केना आधा पेटबै? केना आधा पहनबै? सुन ने, कहै छियौ, पछा में डोरा बान्हि लिअ, गाड़ी में सिकरी टाइट पागल। कोनो आदमी पछाड़ी में थोड़े ठीक आबै छै, सिकरी तऽ अगाड़ी में लटकल रहै छै। समस्या के समाधान भऽ गेलै। आइए। हम्म। अहाँके याद होबे हमरा कुछो बना देने छी से? हमरा याद में लगी रहत? हमर ससुर मारे के नहीं रहे हम कला तऽ नहीं। जे ओकरा नहीं बाजू ना। वैसे हमरा मूड नहीं गरम कर, आ चुपचाप सोना के सिकरी निकाल। लऽ लेगे जो घर में राखल, लऽ लेगे ना, बाजार खसुओ कोढ़ीबा। गाड़ी गाड़ी पर भी देखबी तू। तऽ गाड़ी नहीं पर बोले। अच्छा ठहर, एक रात रुक, मूड बनाबे तो ठहर ठहर। बनबैया। ठहर, एक बार आरो पिए दे। केहन जोरे बियाह भऽ गेल, केहन कपार में सटल से नहीं जाय। सोना के सिकरी ले जा कि मूड गरम भऽ गेलो? नहीं देबू सोना के सिकरी। ई फाटि देखै छी। कऽ देबो। देखी छु केना हम सोना के सिकरी दै छी, मारी ने कनी। नहीं नहीं देबी सोना के मारी ने सिकरी। कनी। तू सोना के सिकरी नहीं देबी। ने कनी बने फसुआ। अठारह एक बार आरो रुक, ओना नहीं मारबो, ओना मारने नहीं हो तो तू हमर मुंह कान दे भमर लेने गुड बना ले। तो फेर बोतल लेने गेलै भैया। कहाँ देलक? केकरा मारबो करत? तो तो सोना के सिकरी निकालबे कि की करबे? हम तऽ नहीं देबू सोना के। नहीं देबे? नहीं। देखबे तो। के भाई, के भाई। लग में आने, लग में, लग में आने, देखबे तू। बचाओ ना, कोई आओ ना। माइक तो नहीं बार होना। लग में आ, लग में, लग में आ। ये बउआ, ये बउआ। एगो माइक आरो दो ओकरा। ये बड मारी हमें ये। एगो एगो तोही दारू पी छौ कि औरा भी दारू पी छै? दारू पी के एकर माइक दो ना। बैठबा जाय बहुके मारी छौ, दिमाग नहीं हो? बउआ खाली सब दिन मारते रही हमें। सुनला एने, मूड हमर गरम है, चुपचाप हमरा घर से चल जाना तो मुंह कान मंगनी में थुरा दे। ए। चल ना। ए, काल छोड़े वाला बहुते का देखलिए। अच्छा। अपने पता है पश्चिम में है। अच्छा। अब भाई तो पूर्व में है। बताई थी पश्चिम में है, अल्लाह की चली थी उत्तर में है। हम छी चल ना, आयो। तू दारू पी छ तो कोनो बात नहीं। हम्म। तू सब दिन के अभी छो आ मारी छो, ई बात तोरा निमन लगे छो? हे बउआ, जते चीज घर में छला सब बेच लेलक। सोना के सिकरी जते हम बताए बाप देने छला सब बेच के खा गेल। ओइ कोन काछा काछी करी तकरा भट्टी में जाकर। आयो। हां। तू हमरा एगो बात कह। कथी कहियो तोरा? ई घर हमर, हां। घरो वाली हमर। हां। आय, पिटी छिए हम। हां। तोरा छाती केला फटी छौ? हमरा छाती नहीं फटैया, तोरा गोली से हमरा नींद नहीं होइया रातिन के। अच्छा। कहियो 1 बजे, कहियो 2 बजे के झगड़ा करी छो, मारी छो, चिचियाई तो हमरा नीमन नहीं लगे। छाती केला फटे? ओ अच्छा अच्छा, आय के मतलब अपना एक गांव में हम ही खाली अपन घर वाली के पीटी छिए। हाँ तो के मारी हम? आय, अब बाकी आदमी अपन घर वाली के अगरबत्ती देखाबे छी ने, कैसे कैसे ये अगरबत्ती के बिक्री बेसी तेज भए है ना। तो तू मतलब तू मारबे करबो? हाँ? मारबे। मारबो। बउआ। आय? समझाई न तू कुछो। जब मारबो तो कहीं मारबे तो कथी भऽ जेतै? के कथी बिगाड़ले? आय? पुलिस के बोलना भाई, पुलिस के। के दे। पुलिस के पुलिस के बजा सुनाई ने, तू तू पुलिस के बजेबे ना हाँ। तो पुलिस आते धाई दानी हमरा पकड़ते आ धाई दानी वैन में धऽ लेते आ ले ले लेने होटल में जते चूरा मस्की आके फेर घरे पे। अच्छा, दिन में सपना देखी छो? ए, सपना नहीं, तोरा मालूम ना हो हम कौन नेता के आदमी छी से। ए। पावर लग चली छी, पावर। कई बम सब चीज कथी कर छो? अच्छा। एगो एगो निमन बात कहियो? हाँ, कहा ना। आज तक हमरा ए गांव में हमरा से कोई मुंह कान नहीं लगेगी। मुंह का? हाँ, अब तू ऊपर वाला के शुक्र मनावा कि तोर मुंह कान बगैर खुद नहीं तोरा से एते देर से बचे आई छी। तू नहीं मानबो? नहीं मान। तू ओकरा मारबो? हाँ। अखन तक पुलिस के फोन करी छे आ तब तोरा कोन चूरा आ कोन मौत के बुझियो। तो पुलिस के फोन करबा? हाँ। का कर जा। चलू तो। आय, कता जाती हूँ, कता जाबे तू? अभी जेबे तो साँझ में नहीं आएबे तब बुझिए। बउआ बड मारत हमरा ये। नहीं मारते यहाँ, चलू ना मजरे। का लगी? चलू। का लगी तोरा जरे चलते? चलते। तोहर आदमी है ये, खाए पिए ला दै छी हम आ जति तोरा जरे के लगी? आयो बउआ, आ पुलिस एती तऽ बड मारते। मारबे करते। पुलिस हमरा मारते? हमरा वोट में नहीं देखली कते पुलिस के लग हम घूमिए? आए, केना मारती है, केना मारती, बोल। बोलाइए पुलिस के। बोला, बोला के देखो तो मारी छी अभी, बोला के देखो। बोला के देखो ना। चल चल, छोड़ दे। आवाज से नंबर ही मारबै सोनी जी वाला बात होले। चलू ना, हमहूँ जाइ छी, कहबै की। चलबे करो, चलबे करो। रख कोढ़ी तोही। जाइ छै, जाइ छै तऽ जो ने। काल्हि कतऽ जेबै, परसू कतऽ जेबै आ मौका नहीं छोड़ देलियो तो फेर की।